उजरल घर मैया बसाबै छी उजरल घर मैया बसाबै छी हमरा किए मैया घरसँ भगाबै छी हमरा किए मैया भगाबै छी एकटा महल मैया हमहु बनेलियै सपना जेना सब रंगमे सजोलियै एकटा महल मैया हमहु बनेलियै सपना जेना सब रंगमे सजोली एक ज्ञान के दीप किए ने जराबै छी एक ज्ञान के दीप किए ने जराबै छी हमरा किए मैया घरसँ भगाबै छी ओ नागराज डसहने बालुम हमार पवनैतिन के लाज रखिहा ओ नागराज डसहने बालुम हमार पवनैतिन के लाज रखिहा बालुम के छोड़ नाग हमरा तू डसिहा बालुम के छोड़ नाग हमरा तू डसिहा बालुम छै सिर के सिंगार पवनैतिन के लाज रखिहा बालुम छै सिर के सिंदूर पवनैतिन के लाज रखिहा ओ नागराज डसिया ने बालुम हमार पवनैतिन के लाज रखिहा बालुम के छोड़ नाग हमरा तू डसिहा बालुम के छोड़ नाग हमरा तू डसिहा बालुम छै पलंगे सिंगार पवनैतिन के लाज रखिहा बालुम छै पलंगे सिंगार पवनैतिन के लाज रखिहा ओ नागराज डसिहा ने बालुम हमार पवनैतिन के लाज रखिहा गिरजा शिव सँ करथि अरजिया महादेव अब घर बान्हब कहिया गिरजा शिव सँ करथि अरजिया महादेव अब बान्हब कहिया जानी पर जानी नहीं छल जही अकेलाऊ बन के ओ घड़िया जानी पर जानी नहीं छल या के लाऊ बन के ओ घड़िया ई विचित्र परिवार के ले हम ई विचित्र परिवार के ले हम जायब ककरा दुआरिया महादेव अब घर बान्हब कहिया गिर जा शिव सँ करथि रजिया महादेव अब बान्हक कहिया माघक जारी रौद बैसा खक माघक जारी रौद बैसाखक भदबक राति अन्हरिया माघक जारी रौद बैसाखक भदबक अन्हरिया गाछ वृक्ष तार जीवन बिताओल गाछ वृक्ष तार जीवन बिताओल बरसाई मेघ बादरिया देव अब घर बान्हब कहिया गिरजा शिव करथि अरजिया महादेव अब बान्हब कहिया। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिररमे आइ अहाँ सबके हम दर्शन करा रहल छी भैरव स्थानके, जे भैरव स्थान 4-5 गाँवके बीचमे पड़ैत अछि। पट्टी टोल, कोठिया, महिनाथपुर, लक्ष्मीपुर, हैठीवाली और कतेको भक्तके जे श्रद्धा छनि से स्थानसँ जुड़ल छनि और लगातार जे छै बाबाके दर्शन करऽ लए एतऽ भक्त सब उमड़ल रहै छथि। मुदा आइ हमसब अपन फुललोढ़ीके एपिसोड लऽ कऽ स्थान पर आयल छी और अहाँ सब देख सकै छियै जे एतऽ लगभग हमरा लगैया 20-25 टा फुललोढ़ी वाली छथि और नव विवाहिता सब छथि और लगातार हमसब हर गाँव जाकऽ कोशिश कऽ रहल छी जे हिनका सबसँ बात करी और आइके जे जेनरेशन छै से आइके जे जेनरेशन छै से कतेक श्रद्धा राखि रहल छै या कतेक निष्ठासँ एहि परम्पराके निभा रहल छै से जानऽके कोशिश कऽ रहल छी। आओर लगभग हर जगहसँ हमरा सबके इएह भेट रहल अइ जे ई परम्परा चलबाक चाही आओर अगिला पीढ़ीके जे छै ई वरदानमे भेटबाक चाही, कियाकि मधुश्रावणी सिर्फ मिथिलेटामे होइ छै आओर मैथिलेके ई सबसँ बड़का पाबनि मानल जाइए आओर कोनो कास्टमे या जातिमे अहाँके ई नजर नहि आयत। तऽ जरूरी छै जे अपन जे परम्परा अछि, अपन जे कस्टम छै तकरा आगू बढ़ाबी आओर अहिना आगू बढ़ाबैत रही। तऽ किछु नवविवाहिता सब छथि, हम हिनका सबसँ बात करै छी जे कोन तरहे ई सब पूरा दिन ई जे 13सँ लऽ कऽ 15 दिन तकके जे ई त्योहार छै या ई परम्पराके छै से केना निभाबै छथि, केना काज करै छथि, एहि पाबनिके केना निभाबै छथि। की नाम है? पूजा ठाकुर। पूजा ठाकुर, अहाँ कोन गाँवसँ मने एतऽ भैरव स्थान पर? रैयाम पश्चिमी। रैयाम पश्चिमी। तऽ कतेक नीक लागै छै ई 13 दिनके पाबनि छै, एकरा पूजामे कतेक नीक लागि रहल छै? हमरा सबके मिथिलाञ्चल पाबनि यऽ, से हमरा सबके पूजैमे बहुत बड़ा पर्व मानल जाइए, नीकसँ हमर पूजि रहल छी। भोरसँ की सब होइ छै? भोरसँ लऽ कऽ साँझ तक अगर हम जानऽ चाहिए या लोक ई जानऽ चाहैत जे आन जे कास्टके लोक सब छथिन जे की सब होइ छै भोरसँ लऽ कऽ की साँझ तक की की नियम छै एहिमे, प्रत्येक दिन 13 दिन तक की की एहिमे नियम होइ छै? हमरा सबके 13 दिनके दौरान लहसुन प्याज ओ सब नहि खायल जाइ छै। ओहिके बाद सुबह फास्टिंग थोड़े देरके लिए फास्टिंग राखिके पबनैतनी आबै छथिन, पूजा करायल जाइ छथिन। ओहिके बाद पूजा केलाके बाद कुछ खाना खा लै छियनि सूर्योदयसँ पहिले। खानामे की? अरबा अरबनि? हँ, अरबा अरबनि खाना खायल जाइ छनि। ओहिके बाद फूल लोढ़िके जाइ छियै, फूल लोढ़िके गेलाके बाद खाली फेर सुबहमे पूजा भेल, ताहिके बाद फूल कोबर घरमे छीटल जाइ छनि, विषहाराके पूजा होइ छनि, ओहिके बाद गौरी पूजल जाइ छनि। तऽ नीक लागि रहल अइ पूजा करऽमे? हँ, हमरा सबके नीक लागि रहल यऽ। अहाँके की नाम? दुर्गा कुमारी। कुमारी। तऽ जे ई नियम सब होइ छै, भोरे गौरीके पूजा होइ छनि ओतऽ, आओर कोन कोन भगवानके पूजा होइ छनि? विषहाराके फूल छीटल जाइ छनि, विषहाराके गौरी पूजा, कलश पूजा होइ छनि, चनै बाबाके पूजा होइ छनि। हमसब ई सब 3 बजे भोर से उठलहुँ, फूल लए गेलहुँ। 3 बजे भोरे किया उठै छै फूल तोड़ै? तोड़ै लए, फूल तोड़ै लए गेलहुँ, सब सङ्गे उठलहुँ, तोड़ि कऽ अनलहुँ, फेर रखलहुँ, सब ओतऽ नीपलहुँ पोतलहुँ, सब किछु अनलहुँ, दूभि बेलपात केरा पात सब, फेर नहेलहुँ सोनेलहुँ, फेर तऽ अपने सब तैयार भेलहुँ, फेरसँ लोक सबके बजेलहुँ, गीत भेल, पूजा पाठ भेल, पुरोहितनी आबै छथिन, पूजा कराबै छथिन। तकर बाद हमसब ओहिसँ पहिले हमसब नहि पानिओ नहि, नहि चाहे किछु नहि पियै छी जब तक पूजा नहि होइ छै तब तक। ओहिके बाद पूजा भऽ गेल, तकर बाद चाय पानि पीलहुँ, अरबे अरबाइन खेलहुँ, फेर एलहुँ, तैयारी भेलहुँ, फेर फूल लोढ़ै लए एलहुँ। ओकर बाद फूल लोढ़िके एतऽसँ गेलहुँ तऽ सब किछु खोलल जाइ छै, निरैठेमे कपड़ा पेन्हल जाइ छै। ओकर बाद फेर हाँहाके खेलहुँ साँझ पड़ैसँ पहिले। तकर बाद फेर रातिमे हमसब किछु नहि खाइ छियै, अहिना रहै छै। फेर साँझके गीत होइ छै, कोबर साँझ होइ छै। एक संझू करै छी? हँ। एक संझू नहि करै छियै, मतलब सूर्य डूबैसँ पहिले खाइ छियै। भरि दिनमे अहाँके जाहि बेर मोन भेल से खा सकै छी, बिना लहसुन प्याजके से होइ छै। अहाँके की नाम? नूतन कुमारी। कोन गाँवसँ? रैयामसँ। रैयामसँ। तऽ अपना सबमे जे एकटा ई परम्परा छै ओ टेमी दागऽवला, तऽ ई कतेक नीक छै? मतलब अहाँ सबके हिसाबसँ कतेक नीक छै? एकरा चलबाक चाही या फेर एहिमे मॉडिफिकेशन हेबाक चाही? नहि, जे नियम छै से तऽ हेबाक चाही, जे विध छै से से हेबाक चाही, मतलब एहिमे कोनो जे सब दिन modification के पूर्वज जरूरत कऽ एलै नहि, जे पूर्वज कऽ एलै ओ तऽ करबे करबै ने। कते नीक लागैया ई पूरा पूजा करऽ मे, कते श्रद्धासँ कऽ रहल छी? नीक लगैत छै। चलबाक चाही पूजा के या नहि? नहि, चलबाक चाही। चलबाक चाही। अहाँके की नाम? गुड़िया कुमारी। तऽ अहाँ सब अनूना खाइ छी कि नून खाइ छी? नहि, अनूना खाइ छी। अनूना खाइ छी आओर एके साँझ खाइ छी? हँ, एके साँझ। तऽ ई नीक लागै छै पूजा करऽ मे? हँ, नीक लागै छै। भोरे जे फूल तोड़ैत हेबै तऽ मतलब अनको गाछसँ तोड़ि लैत हेबै, तऽ गारि मारि होइ छै काकी सब? हँ, करै सुनै छी, हँ। तैयो तैयो जमा करबाक हँ छै? जमा करबाक छै साँझ तक। अहाँके की नाम है? रोहिणी कुमारी। अहूँ भोरे उठि कऽ चलि जाइ छियै फूल तोड़ऽ? नहि, हम नहि जाइ छियै कतहु तोड़ै लए नहि। तऽ के तो केओ आन तोड़ि कऽ आनि दै छै? हँ, चाची सब दै छथिन। केहन लागि रहल है ई पूजा कऽ? नीक लागै छै। नीक लागै छै। अहाँके की नाम है? शिल्पी। जोरसँ बाजू। शिल्पी, हँ। केहन लागि रहल छै अहाँके? केहन लागि रहल है फूल तोड़ऽमे? एहिमे कोन कोन पात पड़ै छै डालीमे जे सजाबै छै? बाँसके पात आओर जूही जाही सब बस, आओर बढ़िआँ लागि रहल है। बढ़िआँ लागि रहल है। आ किया पड़ै छै एहि पात सबसँ, नियम बुझल है? नहि नहि, से सब नहि पता है, नहि नहि। लेकिन ई सब पड़ै छै? हँ, से सब पड़ै छै। की करै छै एखन जे जाइ छियै ताहिके बाद की सब नियम होइ छै? एहि फूलसँ फेर भोरमे पूजा होइ छै? हँ हँ हँ, भोरमे पूजा हेतै हिनकर ई फूलसँ। आ एखन गेलाके बाद? बस खाना खेबै आ खाना खा कऽ? हँ हँ, आ बस आराम। तऽ अहाँ सबके अनुसार की छै, ओ टेमी दागावला जे परम्परा छै ओ हेबाक चाही या नीक छै या ओहिमे मॉडिफिकेशन हेबाक चाही? नहि नहि, जे मतलब स्टार्टिंगसँ भेलैए ओ किछु सोचिके भेलैए, तऽ कोनो बात नहि, ओ मतलब बढ़िआँ छै। पुरखा सब जे नियम बनेने हँ हँ, ओ सब किछु सोचिके बनेने छथिन, तऽ कोनो नहि। हाँ, क्या बोल रहे हैं? हाँ, वो पूछ, डर नहीं लागे है? कोन बात पर मतलब डर हेतै? टेमी जे दगेतै मधुश्रावणी दिन, ताहि लऽ कऽ किछु डर? मतलब शुभ मानल जाइ छै तऽ कनि डरो हेतै तऽ कोनो बात नहि। बात नहि छै, मतलब चलबाक चाही परम्परा। हँ हँ, बिल्कुल। की नाम? शिक्षा मिश्रा। तऽ अपन सबके जे ई पूरा परम्परा छै, 13 दिन धरि अलग अलग कथा आओर ताहिके बाद ओहिमे बिन्नी आबैया, ओहिमे जे बिन्नी होइ छै से आबैया? नहि, दूओ लाइन नहि। अहाँके की नाम? रीना झा। कते नीक लागि रहल अइ ई जे 13 दिनके पूजा छै, एहिमे कतेक निष्ठासँ लोक कऽ रहल छै एखनके जेनरेशन, आओर कते नीक लागि रहल अइ ई करऽ? बहुत नीक लागि रहल छै। तऽ ई परम्पराके चलबाक चाही या नहि? बिल्कुल चलैके चाही। चलऽके चाही। जी। कोनो बदलावके जरूरत नहि? नहि। छै नहि। एहिमे? नहि। तऽ देख रहल छी जे किछु चेंजेस एहिमे जरूर भेलैए, जे पहिले सासुरसँ भार आबैत रहै आओर एकेटा साड़ी आबैत रहै आओर उएह पहिर कऽ लोक 15 दिन, 15 दिन जे छै से पूजा करैत रहथिन, लेकिन आब अलग अलग रोज अलग अलग साड़ी, कनि मॉडिफिकेशन जरूर भेलैए। पहिले अनूना होइत रहै, आब केओ केओ नूनो खा लै छथिन। पहिले एक संझा होइत रहै, आब भरि दिनमे कएओ बेर खा सकै छी। तऽ किछु चेंजेस समयके अनुसार जरूर भेलैए आओर ओ जरूरतो छै, चूँकि पहिलेके अनुसार आब स्वास्थ्यो लऽ कऽ लोक ओते ठोस नहि रहि गेलखिन जते पहिले छलखिन। आ पहिले खाँटी खाना खाइ छलखिन, आब हाइब्रिड खाना खाइ छथिन। तऽ लगातार एहिमे किछु चेंजेस भेलैए आओर ओ समय अनुसार जे चेंजेस सब छै, पर परम्परा जे छै ओहिमे जे नियम निष्ठा छै से ओतबा निष्ठासँ लोक एखनो पूजा कऽ रहल छथि। अहाँके की नाम अइ? निवेदिता मिश्रा झा। निवेदिता मिश्रा झा, तऽ की लागैए कि जे अपन सबके परम्परा छै ई 13 दिनके पूजा, एहिमे एते इन्वॉल्वमेंट, एते बड़का तपस्याए कहल जाइ छै लगभग, तऽ ई चलबाक चाही आगू धरि या फेर एहिमे किछु चेंजेस हेबाक चाही? नहि, ई परम्परा चलबाक चाही। एहि पूजाके बड्ड संयम आओर धैर्यसँ कयल जाइ छै, एहिमे कोनो जल्दबाजी, आओर ई पूजा अपना सुहाग लए मैथिल ब्राह्मणक बेटीके सबसँ नमहर पूजा छियै, तऽ एहिमे अहाँके बड्ड धैर्य आओर अपना सुहागके दीर्घायु लए अहाँ ई पूजा कऽ रहल छी, तऽ ई पूजा हमरा सब लए, सभी सुहागन लए बड्ड नमहर पूजा भेलै। तऽ नीक लागि रहल छै ई करऽमे, ई 13 15 दिनके जे पूरा पूजा छै? हँ, बड्ड नीक लागि रहल छै, हँ। ई जे टेमी दागावला जे परम्परा छै, ओ ओहिमे की चाही? मॉडिफिकेशन हेबाक चाही या फेर ठीक छै? जे नियम पुरखा सब बना कऽ गेल छथिन ओहिके पीछा किछु वैज्ञानिक कारण या फिर कोनो ने कोनो कहानी या कथा रहल हेतै। एहि पाछू कोनो ने कोनो माइथोलॉजिकल रीजन जरूर रहल हेतै, ताहि दुआरे ई गायल जाइ छै। लेकिन अगर मॉडिफिकेशन हेबाक चाही तऽ हँ हेबाको चाही, कियाकि एहिमे दर्द तऽ बड होइ छै ई टेमी दागलसँ। बाँकी आब आगू जे होइ। के डर लागि रहल छै ओहि लए? हँ ओ दुनू छै। दुनू चीज छै। ओहि दिन लए लागि रहल छै, एखन नहि लागि रहल? हँ, अखन नहि लागि रहल छै, अखन तऽ मजा आबि रहल छै, कियाकि अहाँ सब सब सखी सब सङ्गे मिल कऽ सजि धजि कऽ अहाँ जाइ छियै, फूल तोड़ै छियै। बासी फूलसँ महादेवके आओर महागौरीके आराधना कयल जाइ छै आओर नागवंशजके। आओर ई पूजा बड़ नमहर पूजा भेलै, तऽ एहिमे डरक बात नहि छै। हँ, टेमी दौगैके टाइमपर अहाँके कनि लागि सकैए कि ई की भऽ रहल अइ, लेकिन ओकरा पाछू जरूर अपन सबके पूर्वजके बड नमहर एकटा रीजन भऽ सकै छै, ताहि दुआरे तऽ ई चलबाक चाही। बहुत नीक बात कहलथि हेँ जे सखी सब सब भेँट करै छथि आओर सबगोटे आबै छथि, एतऽ बातचीत होइ छै लगभग, कियाकि हमर सबके माँ काकी कहै छथिन कि बहिन बहिनके भेँट केनाइ बहुत दुश्वार भऽ जाइ छै, अगर बियाहके बाद बहुत दुर्लभ भऽ जाइत अछि जे बहिन बहिनके भेँट हुए। तऽ सखियोके सएह बात होइत हेतनि जे कतऽसँ भेँट हेतै। लेकिन ई जे पाबनि छै 13 14 दिनके, ताहिमे लगातार जे छै से सबसँ भेँट घाट होइ छनि, सब एहिमे आबै छथि, बात करै छथि अपन अपन सासुरके बात, की भार एलनि नहि एलनि, अपन अपन साउस ससुर या फेर हर तरहके बात होइ छनि, आओर दिन केना बीत जाइ छै से पतो नहि चलै छै। तऽ ई हेबाक चाही। सामाजिक रूपे देखियौ या फेर जे लैंगिक जे समानता छै सेहो एहिमे नजर आबैत अछि हमरा सबके। तऽ बहुत किछु महत्व छै एहि पाबनिसँ जुड़ल, आओर एहि पाबनिके आइके जेनरेशनके लड़की सब सेहो चाहै छथि जे नहि, अहिना चलैत रहै आओर ई परम्परा आगूके पीढ़ीके सेहो हमरा सबसँ वरदान रूपे भेटै आओर ओहो सब अहिना निभाबैत रहथि, कियाकि ई मिथिलाके परम्परा छियै आओर मिथिलेटाके पाबनि छियै, तऽ एकरा जरूर चलबाक चाही। आओर एतहि नहि बल्कि देश विदेशोमे अगर केओ देख रहल छथि तऽ हुनका सबके बड़ नीक लागै छनि। अगर फोटो देखै छथि तऽ अरे कते नीक पाबनि छै, कितना सुन्दर लग रहा है, क्या होता है, जानऽके एकटा उत्साह जे छै हुनको सबमे देखल जाइ छनि। तऽ ई देखल जाइ छै जे हमर सबके जे कल्चर छै तकरा अगर हमसब आगू लऽ कऽ जाइ छियै तऽ लोकोमे ओकर उत्साह ओतबे नजर आबैत अछि। तऽ जरूरत छै जे अपन परम्पराके, अपन जे चीज अइ तकरा सम्हारि कऽ राखू, आओर अहिना ई जेनरेशन हुए या पीढ़ी दर पीढ़ी एकरा अहिना वरदानके रूपे आगू बढ़बैत जइयौ। तऽ बनल रहू हमरा सब सङ्ग, आओर आगू फेर कोनो आओर मैथिलानी सब सङ्ग आओर कोनो पाबनि पूजनिहार सङ्ग हमसब भेँट कराबैत रहै छी जाबे तक मधुश्रावणी नहि आबय, मंगल दिन तक नया नया एपिसोड सङ्ग, नया नया गाँवमे आओर नया नया पबनैतिन सङ्ग। सहयोगी राजीव चौधरी सङ्ग हम स्नेहा झा, भैरव स्थान, मधुबनी। श्री नैया लगा के धागा।